खटगर मिठगर बोल सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालो होली, हो हो कालो होली। कथी करै छियै? के है अंजलि? ओहे काम के बात कर रहल छी। हम बुझे नहीं छी लड़की से कोन काम के बात हुई है, आ तहु ने एहि समय में। ए, कोन काम के बात होइ छै? हाँ। काम बहुत है ने, एके गो काम रहै छै। हम बुझी छी कोन काम रहैया अहाँके, खाली रहै छी मोबाइल में लागल, आ इतनो बात पूछि दै छी तो चट से पिता जाय रहै छी। पिता कथी जाइत रहै छी? छी तऽ बैल के चट्टी, बुझबै कथी? हाँ, हमरा कत्थू के बुद्धि ना है, हम तो बैल के चट्टी छियै, आ ई बेसी होशियार है, बेसी एकरा बुद्धि है। नहीं नहीं, हम पूछै छी, हमरा एतनो पूछऽ के अधिकार नहीं जे कोनो बात में बैल के चट्टी बैल के चट्टी करैत रहै छी। बैल के चट्टी नहीं रहती तो एना टोकि नहीं देती, ककरो से बात कर देती, काम के बात कर देती, बिजनेस के। लड़की जोरे कोन बिजनेस के बात हुई है? लड़की जोरे बिजनेस के बात नहीं होइ छै। ए, कोन बिजनेस दारी सोचलिए तो कहू ना। अब से सब बात हमरा अहीं के कहनाइ जरूरी है? अकलो होबक चाही ने समझ के लेल। हाँ, लोग के कहबै कते बढ़िया तो ओकरा कहै छी, हमरा केला कहब? हमरा कोनो बात कहब, हम तऽ बेवकूफ छी ने। ओकरा कहबी बेसी होशियार है, बुधियार है, बुझि जायत अहाँके बात। है, हमरा अहाँ टेंशन नहीं दित, टेंशन हमरा देब ने, समझ राखू। टेंशन देब? इतनो टा के हमर बोली अहाँके छेद कऽ हम जाइया। काज के बात कर रहल छी, ऐसे जाओ जाओ, ऐसे जाओ ना, जाओ ना, डिस्टर्ब देबऽ चलि तो कखनो जखन मन भेल तखन। हाँ, डिस्टर्ब होबे करत कि ओकरा से बतिया में सकियत भऽ गेल ने हमरा देख के। हम चलि जाए तऽ फैल से बतिया। साफ बैल के चट्टी। बौआ, कथी करै छ? हाँ माय, कह ना। हमरा कनिका पैसाके जरूरी हब। कते पैसा के जरूरी है? तैयो 5-6 हजार के जरूरी है। 5-6 हजार? हाँ। हो जेतै की। नुआ किनबै आर कनि साया उया किनबै, कपड़ा उपड़ा, झूलाके कपड़ा बढ़िआँ। ए, भऽ जेतै, टेंशन नहीं है। भऽ जेतौ? भऽ जेतै, कोनो टेंशन नहीं है। तऽ काल्हिए दिहा। बैठ ने। जबै बाजार। अच्छा, बाजार जेबही? हाँ। ए। आ सामान सब किनबै। हाँ। कुछो तऽ कुछो। नीमन नुआ पेन ले किन। हाँ। ले। तऽ नीमन किनबै कि ई आ तऽ ये हम नी फालतू तालतू। तऽ इहे तऽ इहे नुआ है खाइ से कहै छियौ ने। आ ओहि महीना में जे आनि देने रहियो। तऽ आ कह छौड़ी सुनाबी तऽ लऽ जाइ है ने, केकरो केकरो दिए नहीं पड़े। ए, दीदी के दे देने? हाँ। अच्छा ठीक है, बहन के दऽ देबाक चाही। हाँ तऽ से बेटी तऽ देती नहीं तऽ। देती नहीं तऽ, हाँ। हाँ। आ तऽ कोइ जाइ छियै अबै छियै ना, कोइ कोइ तऽ ओकरा दिअ पड़ै छै, ढौओ रहै छै एगो दूगो तब ने। लेकिन नहीं तऽ हमरा भने कहै छै ने। हाँ तब। भैया के नहीं कहिए। नहीं। हम छी ने। हाँ, ठीक। तोहर बेटा। हाँ। हैं? हाँ। तोरा जे घटो हाँ सबटा चीज हम पूरा करऽ छी ने। अच्छा। चाहे हमर बखरा खेत बिका जाए। खेत कैला बेचबा? आ बेचही पड़तै तऽ की भेलै, बेचबै, लेकिन हमर बाप माता दुखी नहीं होबऽ के चाही। दोसर आदमी जकाँ हाँ हम थोड़ी छी ना जे बाप माता के दुखी केलक हाँ आ सास ससुर के खुशी केलक। खुशी करी। नहीं नहीं, तू सब हमरा तऽ बहुते बढ़िया करता दुनू गोरा। हमरा तऽ भाड़ में जाओ हम सास ससुर हैं हाँ आ घरो वाली भाड़ में जाए। हाँ हमरा तऽ बाबू माय, हमर बहिन हाँ ई सब खुश है, हम पूरा खुश छी। जय भगवान। इएह। बौआ। हाँ बाबू। कनि पैसाके काम छल। पैसा के? हाँ। तऽ एना करू ने, तऽ आइ तऽ ओना हमर पॉकेट पूरा खाली है। हाँ। अब जाइ छी ने, कतहु हमहूँ काम केने छी तऽ पैसा सब लागल है। हाँ। हम कहीं से उपाय कऽ के लबै छियै ने, आ होतै तऽ हम ध्यान देब। दिहा कनी कैला कि पॉकेट खर्च चाही ने, कनी मनी साफे पैसा दिहो। आब एकदम जरूरी हो? हाँ, साफे न होबे पैसा। सुन ने। हाँ। वो तो हो तो कमाई हो, मंगहो न, खूब के सिए छो ना, तो ओकरो से मंगहो, आ कोन जरूरी हो से ओकरे कहो, हमरा बुझाय ओकरा लग है पाइ। ठीक है। हैं? मंगबै, कनिए से मंगबै कनी। मांगि ला। हाँ। आ हम तोरा बिहान परसू दऽ देबो। होत। ठीक है? हाँ, होत। हाँ, अच्छा, ठीक छै। ए सुनू ने। कहू ने। बेटा होइके चाही तैया। राम लेखन बेटा है, कहियो कुछो मंगलिए तऽ देलकै। हाँ, हमर बेटा है ना। हाँ। कहबै गर्दन काटि के दऽ दे तऽ गर्दन काटि के दऽ हाँ। दे। हाँ हाँ हाँ, सबके एहन बेटा दियो हे सबके एहन भगवान। बेटा दियो हे भगवान। तऽ कहियो ना, वचन नहीं कटलक। कहियो ना, जे चीज मांगे छी जे चीज, हे भगवान। हे। हाँ। कनिया से किनका पैसा मांगि ली। हाँ हाँ, मांग लो ना। साफे ना ओए हबे। ढौआ जा मांग लो। कनिया, या 200 रुपया दी ता चाह वाला के दिया के है। बराबर जाइ छी तऽ ओ मांगैत रहै छै पैसा। दा 200 रुपया, ओकरा मुँह पर मारि दै छी। ठीक है, दै छी कनिका इसी के। हाँ। दे दे। बड़ बजैत रहै छै, दऽ देबै तऽ बढ़िआँ रहतै। ठीक, चलू। चलू। हे। हाँ। चाय वाला बड़ मंगै छल। हाँ। दऽ दै छी, बड़ा कमहुआ पुतोहु है। हाँ तऽ नहि, बड बढ़िया हो बेटा पुतोह, बड सुन्दर भऽ गेल। हाँ, चलू, चाय वाला के दऽ देबै आ चाहो पी लेब। हाँ, चल। चलू। हिसका लागि गेल हमर चाह पिए के, तऽ हाँ। की करबै? बड़े चाय चाय कहैत रहै छी, चलू। चल, बेटा पुतोह पाइ ओ दे। भैया। हाँ। 2 कप चाह दा ने। हाँ, दै छै, बैसऽ ने। हाँ, बैठे छी, लाबा। लबै छी। बैठू। बैठू। बड़े चाह चाह कहै छलियै, पीऊ। ये तऽ हिसका लागि गेल है तऽ कथी करियै? हाँ, से आ तऽ तऽ पीबी। अहाँके बेटा पुतोह दैये ने ढौआ? हाँ, से तऽ दै हबे की। तब तऽ पीबै नहि? हाँ, पीबै की। अपना सबके आब कथी करे के हवा? हाँ, अब खाली चाय घूमऽ पीअब। के है, खाय के, घूमब पिए के फिरब। बस। मंदिर जायब, दर्शन करब। हाँ। अब इहे सब रहि गेल हबे। हाँ तऽ नहि। ठीक है, जय भगवान। हाँ, ला, 200 रुपया जे रहलै है से बाकी रहि गेल, से कहाँ देलहो? हाँ हाँ, दै छियो, चाय पिए दा ने। कते देने देबा? अच्छा, रह न, दै छियो, स्थिर रह न। एगो पहिले चाहो गिलास तऽ आरो पिए दा। दूध तऽ। हे बाबा। टाका केओ घरे है? कतऽ चलि गेली सब? हम नहि छी घरे। लाउ झोरा, रुकू। बैठू। बाबू माय कहाँ है? चौक पर गेलियै चाह पिए। बैठू ने, पानि ले लेबै छी गोर बैठू धोइ ला। ना, अहूँ बैठू ना। आ गोर नहि धोएब? पछा से धोइबो। केना है घरके हाल समाचार? सब ठीक है। बौआ सब? सब बढ़िया है। तऽ कहाँ खबर कैलियै चुपे चलि एलियै चलि एलियै ओहने कले जाइ छी ओहने अचानक जाइ छी माय बाबू से भेंट करऽ हँ हँ ठीके है तऽ अबैत होते आब माइयो बहुते देर भऽ गेलै गेला हँ अहाँके बौआ सब केना हब सब ठीक है मायके फोन करै छियै तऽ अहाँ फोन करू ने हम किछो खाय लए देखै छी हँ हँ ए फोन तऽ अबिते रहै छै हेलो ए हाँ बौआ हाँ बेटी के फोन है किरण के ले किरण के फोन है हाँ हाँ बेटी छै माय छै हम चलि एलियौ हमर बेटा हमर गे हमर करेजा तू कहिया पर फोन नहि कैले हमरा तऽ मन घबराइ छल आयल छै अच्छा हो हम आ हम बाप तोहर चाह पिए एलियै बैठ हम अबै छी तुरन्त अबै छियौ हँ भौजी पानी नहि देलको गोर धोइ लए बिछाना देलको पानी नहि देलको हँ बिछाना देलको अच्छा बैठा हम तुरन्त आ गेलियो पीऊ हाली हाली हाँ चलू ना हाँ चल बहुते दिन पर बेटी आयल है चल चलो भैया ला पैसा लैए ला केला कहबो हो कि बाकी है एते दिन से हाँ ठीक आ ई पाइ रहि जेतै हाँ ई दू कप के हाँ रहि गेल रहि फेर गेल दोसर दिन पछिलका वाला दोसर देला हाँ अच्छा ला जा जाइ छियौ भैया जा आराम से जा देखियौ ने अलैया तऽ पानी देलकैया कि नहि बिछौना देलकै आगत स्वागत कलकैया कि नहि हमर बेटी केना होइत केना नहि चलू ने जल्दी चलू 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 जल्दी चलू ने की बहुते कलकै दिन- की नहि कहना बहुते दिन पर बेटी आयल है आयल चलू हो हुक्का लोली हो हुक्का लोली।